अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। मांगला। हाँ ढोरबा। अरे रेडी में टेंशन नहीं धरता है। 300 रुपया मिस्त्री ले लिया। हाँ। समझा, आ सुबह से पकड़ा रहे हैं, अभी तक नहीं धर रहा है। कन देखो तो। ई सब तो ठीके हो ढोरबा। हाँ। लेकिन अभी तक 12 बज गेल, एते दिन निकल गेले, अभी तो और चूल्ही निपा रहल हो, की बात हो रे? से न कहियो, केकरा घर में न भी गैस चूल्हा है? आय हम चूल्हा नहीं पिए, हमरा सब दिन कहते चूल्हे पर खाना बना। गैस चूल्हा पर एकर बाप दादा नहीं बनेले त गैस चूल्हा कहां से आन के देते? मुझे सबके घर घर में गैस चूल्हा है। तो घर में काज करे वाला के टाइम पास भ जेतै तब खाना यहाँ बनेबै। ठीके कहै है तोर कनिया, तऽ भोरे उठि कऽ अंगना घर नहीं हमर पहुँचतौ। कनिया ओकरा कनिया के गैस चूल्हा है, तू गैस चूल्हा आन के देने छे? सर, जवान में ताला लगा, नहीं तो बात गड़बड़ा जेतौ। अहिना बजैत रहैया हमरा पर टेढ़ तो भऽ कऽ। ढीला देने छी तब ने एना बजे हो ढोरबा। हमर कनिया तऽ 4 बजे भोरे उठ के आ खाना बना दै है आ सब कुछ कऽ दै है, तकर बाद काम करे है। कमाई नहीं खटाई छे, कोढ़ी रगी धान कान सवेरे 4 बजे दे दे, सुतले पर दे दे इनका खाना। चुप लगा। पता है, मुंह के पोछ देबो ज्यादा बोलबो। चल, जवान में ताला लगा, बात कर। ए चुप, न तो तोरो भसका देबो यार। रे बहुत ढोरबा। बर्दाश्त केलियो। ओना नहीं कर, मौगी से मुंह नहीं लागो, गुस्सा में गुस्सा शांत कर। चल चौक पर से घूम के आबै छी। जो जो जो, भाग भाग। ठीके कहै छै। चल, नहीं तो गुस्सा में फिर स्थिर भऽ के रहना, स्थिर भऽ के। जो, जो। हमरा बीपी हाई नहि कर। कुछ कह ले तो गुस्सा में तो बीपी बोले हाई छी है तो फंस बीपी हाई जेबी छै, तू, तो ना के बढ़िया दुना लग जेतौ। ठीक कैले कि लऽ गेलै, ना तो तोरा पिटती तोरा दोसो के पिटती। छोड़े ला चाहबै या बहका बहका का ई रे तोरा घरवाली एना रे ओना रे फन्ना रे चिन्ना टट्टी बा सारा धुआ मौत वाला कहाँ की इहे ज्यादा खराब कन। एकरे एक दिना लगतै, देखै छै देखै छै, एक दिना एकरे देबै सरिया कऽ। ने कमाइ आ ने खटाइ आ, कमाइ ला नहि कहतै कि रे चल रे ढोरबा हमरा साथे कमाइ आ चल हे तेरे ओकर घरवाले एना छै रे ओना छै रे एना कर ओना कर। आ नीक गेलै कि घरसँ निकलि गेलै, नहि तऽ देखतियै तऽ ओकरा की पिटतियै, पहिले ओकरे पिटतियै रे धऽके, दुनूके पिटबै। आब एना करतै तऽ बहुत बर्दाश्त केलै, आब नहि बर्दाश्त करबै। देखियै फोन कऽ कऽ लागै छै नहि कमाइ छै तऽ हमरा कमाहीके पड़तै। की करबै, कते दिन रहबै, कमाहीके पड़तै। खाइ लए तऽ आदमीके किछु करहीके ने पड़ै छै। एहि सारा दुआ तऽ कमाइए नहि। देखै छियै फोन कऽ कऽ लागै छै फोन कि नहि। हेलो हेलो, यो बोलो ना यो। हाँ हेलो। हाँ। हाँ बोलिए। कहले कि जे कहने छलियै अबै तऽ कहाँ रहि गेलियै? हाँ अभी मैं रास्ते में हूँ, बहुत ज़्यादा ट्रैफिक मिल गया था, अभी आया अभी आया। कते देर में अबै? बस 5 मिनट, 5 मिनट आप इंतजार कीजिए। तऽ आउ ने, अभी हमर दुल्हा नहीं है घरे, आउ ना। ओ नहीं है? नहीं। तो मोस्ट welcome, अभी आया मैं। ठीक है, आओ जल्दी आओ। आ रहा हूँ आ रहा हूँ आ रहा हूँ। आओ, हम ओतऽ बैसल छी, अहाँ चाय बना के राखू। हाँ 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 बिल्कुल बिल्कुल। अच्छा ठीक है, आओ। ओके ओके ओके। ठीक है, राखै छी। बाय। आबऽ दही, कोनो ने कोनो जरूरे काम लगा देतै, अपने कमेबै नहि। एकरा पर आशा पर रहब नहि, कमाइ नहि खटा, सवेरे सवेरे चाय दही तऽ खाना दही तऽ ई दही तऽ फन्ना दही तऽ चिन्ना दही, परेशान परेशान कऽ कऽ रखि देलक। आइ आबऽ दही, चलि जेबै कभी हमरा काम खोज। हेलो। हाँ। हाय। हाय, बैठो। How are you? Wow, you are so good looking now. कथी बोले छी यहाँ? आप बहुत सुंदर लग रही हो। तो हमरा सुंदर वाह। देखे ला अहाँ से काज या, बैठू ना। हाँ बोलो, क्या कहना चाहती हो तुम मुझको? कहलियन कि जे अहाँ सुनलियै कि अहाँके कंपनी में तऽ बहुते औरत सब काम करैया। या बहुत अच्छा बहुत अच्छा। हाँ हाँ आज काम करती है हमारी कंपनी में। अरे बहुत लेडीज है, यानी कि फीमेल मेल बहुत है। कथी के फीमेल मेल कहै छियै? अरे लेडीज लेडीज लड़की लोग सब वहाँ पे काम करती है, अच्छा करती है वो। तैयो तऽ हम नहि पढ़ल छी तऽ हमरा से होतै काम? अरे नो प्रॉब्लम, कोई बात नहीं है, हम आपको सिखाएगी ना, वहाँ पे मेरा स्टाफ है, वो सिखाएगी आपको। तहिया हमरा सुनू ना, देखै छियै बड़ दिक्कत होइए तऽ हमरा काम उम नहि धरा देती? हाँ खाली है, हम आपसे बात किया ना, हम उधर भी मैनेजर को बोला एक जगह खाली रखो, मेरा एक ओरिजिनल स्टाफ है, वो पर्सनल वो आएगा काम करने के लिए। हाँ हे, कनी आइ कनी अच्छा से बात कऽ लेब की, आ तऽ हम काल्हि से जायब काम करे। ओके ओके, तुम चलेगी ना? हाँ। चम कल नेक्स्ट वीक तुम कल आना, कल कल कल। यो हम नहीं बुझै छी अहाँ के बात। कल कल। तऽ कल यस। कनि हम बात कऽ लेब की आ हम Yes, काल्हि yes, से yes. जायब काम करे। Yes, okay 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 okay, I am going to now. कथी कहलिए? मैं जाती है। आ, कहाँ जाती? नहीं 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 जाए। हे हे, नहीं, no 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 no, excuse me, excuse me yo please. Sir, हे अहाँ हमरा एते काम धराबै छै तऽ हमरा इतना फर्ज नहीं बने। चलो ना तनी अहाँके चाय बना। हे, हे, नहीं, कोई सर, बात नहीं हे, सर, है। तनी अहाँ चाय पी। ओ my चलो गॉड। ना। Okay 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 okay. चलो ना तनी घर में बैठो। चलो ना यहाँ पर, यहाँ पे आओ ना सर। यो देखो ये हमर ये घर किधर है? अते आओ। तुम्हारा घर कितना सुंदर है, wow, you are so looking. Pakistan के 2 रन हुआ है 4 ओवर में। की सब बात छै हमरा समझ में नहीं I am so very relax. ढोरबा अरे घर में लुकिंग लुकिंग बोल रहा है। वाओ, लुकिंग ना, अंदर कौन ढुकी, कौन ढुकी? पर्दा है पर्दा, पर्दा है पर्दा, पर्दे के पीछे ये पर्दा नशी है, पर्दा नशी तो है, पर्दा ना कर पर्दा। हाँ आबि गेलियै। सत खदरी के तोरा लाज नहीं होइ छौ, तोरा शरम नहीं होइ छौ? हैं, इएह दुआरे कहै छली मर्दवा के जाके कमागा। हैं? Excuse me, आ excuse me, घर में रंगरा लिया हैं, ले रे डंका। अरे ढोरबा रुक ना, दिमाग हमरा नहीं गोसो। हरिया रोसी रे बाटा घाट। Oh my आइ God, हमरा oh my सबक God, सिखा कर oh my आबो। God. Hey, hey, please, please. तू What? कहाँ से आया है रे तू? Oh my कहाँ God. से आया है? हम किधर से आया है? I am हम लुकिंग शहर। एट टॉकिंग हैं, कहाँ से रे? Hey, relax, please, brother, relax, relax, relax. हम शहर से आया है। तुमको क्या प्रॉब्लम है, मैन? ए अंग्रेजी या फारसी मत बता। What is this, नहीं तो man? मार मार के चे तुम्हारा खराब कर देंगे। डंडा ले रे। अभी रुक Oh ना my पहिले। God. ढोरबा ओते खिसियो ना, पहिले पूछ कैले आयल छल, की करै छल घर में? कहे आया था तू हमारा बीवी के पास? Hey, excuse यार me. हम बोलने छलियै अहाँ नहीं कमाइ छियै। Yes, yes, तऽ कहलियै yes. अहाँ कि आब कनि घर पर यौ सर, जे देख लियौ हम घर दुआर में कुछो नहीं यऽ जे हमरा काम देब, ताहि दुआरे हम बजने छलियै। तो इस Yes. सारा बात घर के बाहर बतियाएगा कि घर के अंदर में बतियाएगा? यो गर्मी छलै ताहि दुआरे पंखा लग लऽ गेल छलियै घर में, कहले बैठू पंखा में। Oh my God, yes, yes, brother. कुछ समझो तुम। ए तुम क्या बोलते हो? अंग्रेजी या फारसी हमको मत बतियाओ। What? हम अंग्रेजी अपने जानते हैं। Oh my God. समझा कि तुम नहीं? क्या जानती है? लगे सोने बेटा चोल मिसी रोट पे फ्रेंड्स को लाके बिटवा में से लोग आड़ी थी लाउड में से वाइफ को फिर वाइफ के तुम लागे मत कोई हार लेम ना what it's वाइफ के उसमें मी कोड हाउस ले कोड पैसे का कोड का बिजनेस को में क्वांस मी के कोड पर का थोड़ी ले में कोड क्वांस सी ले में वाइफ हाई उस को पे कुछ बोल के लाइक बोल के आई कोड में वो के सिला कर वहां के बनाती समझा। Oh my God! Hey, I am sorry. I am very really sorry. Hey गुरुजी, हमको माफ कर दो। हमको गलती हो गया है। तुमको कोई गलत फीलिंग हो गया अरे है। पूरा हम वर्ड मनी के किताब पढ़ लिया है। Oh my God! हे हम कुछ लेने आया। हम तो इसको काम नौकरी के दियावे। वास्ते, काम हाँ। दिलाने के वास्ते आया है मैन। भागो यहाँ से जल्दी। Oh my God, I am नहीं going. तो तुम्हारा खैर नहीं है। Hey, excuse me. चल, Listen, सब you टाल take लेंगे। this now. Take this now. Please, please. I am going to now. Thank you, thank you so much. Bye, bye, bye. Okay, okay. चोट्टा कहीं का, आ तुम हमको बेला करके इसको बोला लिया। बोला नहीं लेगा तो तोरा कहते हैं कमाने के लिए तो नहीं कमाई छै तो बोला नहीं लेबै आय। अरे कमाने के लिए स्थिर से ना बोलेगी कि ऐसे बोलेगी धीरे धीरे? कथे मस्ती से बोले, कते दिन से कहै छी कि कमा काम करे जाओ, कुछ बे नहीं घर में ढोरबा। देखै छियै नहीं। सबके जड़ हो कमाई। नहीं कमेतै तऽ एनते तू नहीं करबै। कमाई खटाई छी आ कोढ़िया नहीं तऽ जे घर में पड़ल रहै छी, ताहि दुआरे कनिया एना करी हो कोन। आइ से चल तू हमरा साथे काम करे ले, ठेकेदार से हम बात कऽ लै छियै, चल। तू ठीके कहै छै, सब कुछ कमाइए पर होइ छै। होठ के लिपस्टिक, मांग के सेनूर, कान के झुमका, सब कुछ होइ छै कमाइए पर। जो मर्दाबा नहीं कमेतै तऽ अहिना जहनाना भरक जाइ छै, आब केकरो दिमाग संगे खुलौ बहक तोरा? जाइ छै। आब चल। दिमाग खुलौ। चल ठेकेदार से हम बात कर लियै। ठीक है। चल काम कर ले, चल। कहै छै तऽ हम जाइ छियौ, लेकिन गड़बड़ नहीं हेबाक चाही। हाँ कमो तऽ नहीं करबै गड़बड़। सब बात हम जो। कहि दै छियौ। हाँ, जो। चल रे। हाँ जो। गे बैठ। आहिरे सरदुआ की भेलौ आब तोरा? बात ई भेलौ कि हम तऽ कमाय ला जेबे करै छी। हाँ। लेकिन हमरा सिवा दोसरा आदमी घर में नहीं अयबाक चाही। ठीक है, नहीं एतै। बुझला? हाँ बुझि गेलियै। सब कुछ जोड़ के देबौ, पाँव से लऽ के हाथ पैर मुंह कान तक। बुझला ठीक है कह देलिए अब दूसरा को नहीं एते त नहीं एते किया एते कामे करला ना बोले नहीं छलिए है ना तू कमेबी त किया बजेबे ककरो नहीं बजेबे जा। त जाइते छौ कमाला बुझला लेकिन गड़बड़ नहीं हेबाक चाही तोरा तरफ से कहले ना नहीं गड़बड़ हेते त नहीं हेते बाबू क्रिया खोता हमर बाबू मरले या त बाबू की हम क्या खाए बाबू मर गेल हँ त मैं क्रिया खो माय क्रिया हाँ। तोरा चलते मैं के मार दू हमरे मैं क्रिया खाई छी त पितियान क्रिया खो किया हम केकरो क्रिया खाए कमा के दै छै हमरा पितियान के के त हमरा केना होते ई बात के फैसला केना हम यकीन करियो तोरा पर अच्छा खानदान क्रिया खो किया हम खानदान क्रिया खाए तोरा चलते हम अपन खानदान के मार दियो ठीक है त यह बात पर रह बुझले आ हम जाइ छियौ आ घर के सज सम्हारि के ठीक से रखिया बुझले ए ढोरबा हाँ चल काम के समय भऽ गेलै लेट 10 जाओ। बजे चल लेट भऽ गेलै चल जाइ छियौ हम जाओ ओके गुड नाइट